एगो शानदार जिंदगी केकरा कहि सकै छियै? ओहे जिंदगीके ने, जाहिमे बढ़िआँ बढ़िआँ खाना मिलै, अच्छा अच्छा कपड़ा मिलै, एगो सुन्दर सनक घर रहै। तनी कल्पना करहो तऽ, हँ हँ, एक बार कल्पना करहो ने जे अगर ई तीनों ही कहीं जलिके राख हो जाए तब केहन जिंदगी होतै। कल्पना कर लो। सेम स्थिति उत्पन्न होइ गेलै हन अपना बेगूसरायके सीमामे। कल राति अन्हर अयलै भयंकर, जेहन जानकारी सब होतै बेगूसराय वलाके तऽ निश्चित होतै। तऽ उहे अन्हरमे लगभग 250 घर जलिके राख भए गेलै। घरमे जे रहै खानाके सामान, मानि लहो कपड़ा लत्ता, पैसा कौड़ी, सब जलिके राख भए गेलै। तऽ बेगूसरायके लोगसँ खास कए कऽ एगो भयंकर आग्रह निवेदन रहतै जे कमसँ कम खाना लए कऽ पहुँच जाहो ने। अगर तोरा घरमे एक्स्ट्रा कपड़ा छै, ओ कपड़ा लए कऽ पहुँच जाहो। अगर तो पैसावला तनी